हम टिंकू झा। एतऽ हम बाबा धामके सुल्तानगंजसँ बाबा धामके यात्रामे झारखंड बॉर्डर पर कल्याणके पूरा भारत पूरा विश्वके कल्याणके लेल आयल छी। आओर अहाँ सबके आओर देखबै छी एतऽ जतेक भी बम सब एनाके ओ हीरा दै छथिन आओर बम सबसँ मिलबै छी। हँ, हम श्रीकांत बम, हर हर महादेव। हम हम आदेश बम, लाल बम, हर हर महादेव। कटोरिया से चलि कऽ हमसब झारखंड गेट पर पहुँच गेल छी। आब हमसब एहिठामसँ प्रस्थान करब, कष्टहरनी स्नान करब आ तकर हमसब बाद फेर कष्टहरणीय बाटे पुरने रूट के खतैक जाइ छी। हँ, ई पुरान मार्ग अछि। कष्टहरणी के किछु विशेष सब महत्व इएह छै। रास्तासँ निकलब आ कष्टहरनी मे सब कोइ स्नान करब। हमसब 10टा बम छी, 10 बम एक साथ चलै छी। हर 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 महादेव। महादेव। आओर बम सब देखा रहल छी। एतऽ बैसल छथि साक्षात महाकाल बम। एतऽ बम सब कियो। हर हर महादेव भैया, हर हर महादेव। देखियौ आ देखियौ, ई संजय बम छथि, बम के समर्पित रहै छथि टीम मे। हर हर महादेव, हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। किछु कहबै? ले बम, ले बम, हर हर महादेव। आबि गेलहुँ सब गोटे। हर हर महादेव, हर हर महादेव, जय महादेव। देखियौ हमर सबके मोनू बम। हम यह कहबन बाबा सर से सब बम के पार लगा दो, सबके जोड़ लो लो एक साथ में। ले बम, ले बम, ले। हर हर महादेव, बोले बाप। और भैया के दबा के दियो कनी। और देखियौ, आ ढीरा देला के बाद केना सलामी बाबा के दै छथिन ई सब सेहो, आ कामर डोलबा के आगा अपन प्रस्थान करऽ के लेल। हर हर महादेव, हर हर महादेव। किछु कहबै? हर हर महादेव। यात्रा केहन छै? बहुत नीक, नीक चलि रहल छै। नवल भैया, यात्रा ठीक? बहुत सुंदर, बहुत बोले बाप, मनोरंजन बोले बाप, बोले बाप, बोले बम, बोले बम, बोले बम। बोले बाप।